आटा पीसियै कि कि आटा सनियै कि गहूँम फटकियै से हमरा बुझेबे ना करत। आ हमर भौजाइ मुनरमे जे धुक जाइ छै से धुकले रहै छै दोसर। आब जे गहूँम समित दिए देखी सब काम हम ही करी। एते बढ़िआँ से आइ घर हम चलि जैतियै, बर्मा हमरा ले जाइत रहै। आ तऽ कहलकै कि ना रह न दियै ररिया दाइके, रह न दियै ररिया दाइके। आ राख लेलकै आ सब काम हमरे से करब, बस अपने सुतल रहत। ठीक बात नहि। आब हम जबै ससुराल तऽ हम थोड़ी आबऽ वाला छी, अयबे न करबै। खाली बाबू मरतै तऽ चलि अबै, माय मरतै तऽ चलि अबै, लेकिन भौजैया बियातै तऽ हम कहियो नहि आबऽ वाला छियै। दोसुआके गहूँम फटका ई कर उ कर, एते घास रखल छै सेहो हमही कटबै सब कुछो। रातिमे सुतऽ सुति हमर देह हाथमे दर्द होइत रहैए जोरसँ। हुआँ सली तऽ बलमा कापियो जाइ छलै, आ हियाँ के साथ देतै हम? दीदी कहली की कथी गहूँमे तऽ उठाबै छी? गहूम उठाबै लए नहि कहै छियनि हिनका। हँ, कहलनि कि जे बाथरूम जतियै रहए। बाप रे बा, एकरा दोसर कोनो काम नहि छी, खाली हगे के सिखाई के छी। हँ, बाथरूम जायके छै तऽ दो ने। चलू ने, हमरा देखल छै, केने जेबै से। ओ हमरे देखाबे पड़तै की जाने गेलियै। चल दोसरा तो हो छै ने से एके रंग के छै, चार रंग के रहे के सही मरा। आ ई देखी ने मुर्गी के बच्चा सब एने अंडा फूटल है बौआसी। चल। बिलाइयो खा जेतै, एना मे उघार के छोड़ि देने छियै। खाइ दही एकरो सबके। ओहि में धोसिया सलमा सबके मन लगै छै। पिजरा में राख देने छलियै या से ओहि के दुनिया ना ठीक लगलै। देखिए बौआ रहल छी इमहर उमहर। जो जो सर। कोइ नहि लगा दे छथिन, दिमाग खा जेतै। चल ना धोसुआ, हक दिए सारिये में। चलू ने तऽ। इमहर आ, इमहर। या ओने कतऽ लऽ जाइ छियै? झाड़ा पीरे के सुन तोरा। हाँ, दे दे, एहिमे बैस के तू झाड़ा फिर ले, हम ऐसे दहा देबो। ये माता बुझा दीदी के ठीके पागल भऽ गेल छै। ये कोयला माता छै ने, ई कल भेलै कल, एतऽ पर थोड़े लोक बैठे छै। कल भेलै तऽ एही ठाम हम कऽ के पानी मार दऽ छियै। बाबू भैया सब दसी ओने सरे में झाड़ा फिरे, आ हम सब दिन एही ठाम झाड़ा फिर लै छियै। एना कऽ के पानी उझिल देली तऽ एहिमे बमा में ढुके। ताहि दुआरे एते महकैत रहै छै हियाँ परी। तऽ हम कहै छी किया एते बदबू करैत रहै छै? ए गन्दा लोकके। हगतै गू तऽ महकतै खोआ की बड़ा तेज। भगवान, ये शौचालय नहि छै से? कथी? शौचालय। सोसारे? बाथरूम, बाथरूम। ए झाड़ा फिरे वाला घर? हाँ। हमरा घरे कहियो नहीं बने वाला छी। जब तक हमर बाबू मुथुरवा पिनाइ नहीं छोड़तै तब तक हमरा घर में झाड़ा फिरे वाला नहीं बनतै। उ तऽ खाना खाए वाला तोकना से रहलू से बहुते समझ धोसवा। बाप रे बाप, हे तऽ इएह सब रहथिन घरमे, हम एहन घरमे नहि रहै वाला छियै। पूछू एगो बात पूछू? हाँ। हाँ। कॉल पर केना ना झाड़ा फिरे के सही? कल भेलखिन कोयला माता, कमला माता जेना कहै छै, तऽ ओकरा हुनका गोर लागै छै। गोर लगै शिव के कॉल पैरे में गे। गलती भऽ गेलै हमरा से। ना आगे के सही कॉल में? नहि, नहि होबे के चाही, नहि हो तऽ पेशाब करे के चाही, बुझलियै? ये वही से एक बेर हमरा घर गाँव में एगो मुर्गी के से कल पर कौआ डोल में गुड़े खिया लै ओहिमे बैस गेलै तऽ गिर गेलै कल में, तऽ ओ खूब गाड़ी पड़त रहलै, खूब गाड़ी पड़त रहलै कौआ के। एकर मतलब आई ना। हाँ, एही ने गाड़ी कहै छलै, बुझलियै? आइ के बाद से हमहूँ कल पर जारा नहीं फिरबै, नहि तऽ कोयला माता हमरा के बसुआरा में ताकी पुता देतै। हे कोयला माता, गलती भेल हो हमरा से। आइ के बाद कहियो कल पर झाड़ा नहीं फिरबो न सुसु करबो की। आब बुझि गेलियै ने? लेकिन भौजी, हाँ। बाबू के भैया के कह के शौचालय हगे वाला घर बनावे पड़तै। तऽ अहाँ कहबै बनाबै ला, जब तक नहि बनत तब तक हम नैहर से नहि आयब, हम नैहर जाइ छियै। आ सुनू ने, सुनू ने। के? नैहर जाके कोनो मतवाले नहीं छै। गाँव वाली काकी के बनल छी ने, ओही में कहबै कि दू चार दिन हमरा भौजी के सुते दही, मतलब हगे दही से कहे के मतलब, आ तकर बाद अपन शौचालय के सब के बना लेबै, हम बनवा दोसरा लेबै। के शौचालय में जाके गार सुनै ला हमरा नहि जरूरी है सुनै के गार। अहाँ रहू, हम नहि रहै छी। अहाँके भैया एक टका पर चढ़ि गेलै गाँव। ए ए ए ए ए ए, धार धार धार। बाप रे, मुगी तऽ भागल जासे। भैया कहते कि ये भागा देल के लड़ाई कऽ के, आ ई तऽ हगे ना भागल जासे। गो भौसु गो।